मनसा नहि भेलै हँ तेँ नहि देलकौ हँ। हँ होइते तऽ तऽ कोनो हमरा कहलियै शौक ओहे यऽ बात जे आब ककरो बाते पैसा नहि लऽ माने कऽ है। अथी करब। ओ पता नहि की करै छै, मनसा नहि करै छै जे आइ कहे भऽ मोबाइल गेलै दू पर तीन कहे महीना भेज देबै गेला। भेज देबै, अभी तक भेजलक नहि। बात छै पैसो बहुते छै बुझलहुँ, ओकर कमसँ कम 10,000 रुपैआ छै, तऽ तऽ धीरे भाय धीरे ककरो दे तऽ टेंशन आँय हेतै ने, तैँ दै छी। आ कहने जे रहियै जे एहि महीना हम पैसा पठा देब, से पठा देलियै? हँ कहू, दोकानवला सब तंग करै छै। हँ तऽ ठीक छै, साँझमे हमरासँ बात करब, ठीक छै ने? राखू एखन। भौजिए भैया वो दुकान वाला के पैसा कला नहीं भेजलकै हैं? सएह तऽ अखने पुछलियै हँ। हँ तऽ हम हमरा की बेज्जत करियै से कहू ने। 10 गो 10 गो बात अहाँके कहलक हैं? टोकलक? हाँ, दुकान के वाला। मनसा के मौगी? अरे वो नेंगरा काका। हमरा हमरा लोकके घरवाली की दुकान की पर। कहै छल? तऽ हम कहलियै ने। कथी कहिए, माने कि हम कहले कि पैसा दैए दे तो आ कहै तऽ कि हम तोर कहितियै ने जे पैसा नहि भेलै हँ तेँ नहि देलकौ हँ। हँ होइते तऽ तऽ कोनो हमरा कहलियै शौक ओहे यऽ बात जे आब ककरो बाते पैसा नहि लऽ माने कऽ है। अथी करब। ओ पता नहि की करै छै, मनसा नहि करै छै जे आइ कहे भऽ मोबाइल गेलै दू पर तीन कहे महीना भेज देबै गेला। भेज देबै, अभी तक भेजलक नहि। बात छै पैसो बहुते छै बुझलहुँ, ओकर कमसँ कम 10,000 रुपैआ छै, तऽ तऽ धीरे भाय धीरे ककरो दे तऽ टेंशन आँय हेतै ने, तैँ दुआरे अहूँके कहै छलहुँ जे यौ अहूँ कतहु काम काज करू तऽ अरे दू तऽ टा हम तऽ रुपैआ सोचै छी कमेबै कि कहियो। भैया दैए देन होतै तब ने हम नहि। भैयाके आँय गाछ छै यौ, भैया दऽ देतै? भैयाके हँ बाप तऽ तेहन करै छै ने, बापके छै तऽ थितकर काल्हि कऽ तऽ बुझलहुँ। हम तऽ इहे ने सोचते जब भैया लाबै छलै, भैया दै छलै, हम नहि देलहुँ आँय। नहि तऽ हम नहि कमाइ छी तब ने। तऽ किया नहि कमाइ छियै? कमाइ किया नहि छियै? हँ हँ अहाँके तऽ जखन लोक ठोठ पर हाथ देत तखन ने कमाइ लए चलि जेबै। जेबै बाहर चलि जेबै। कहिया जेबै? सब हमरा तऽ सबके आब कर्जा अहाँ छै, जखनी अथी कहबै छै। तखनी चलि जइयै ने। एगो हमही दुनू प्राणी तऽ नहि घरमे खेलियै, अहूँ नहि खेलियै यऽ, तीनू आदमी मिल कऽ खेलियै ने। हँ हँ तऽ हम कहाँ कहै छी कि हम नहि खेलियै? अभी हमरा टोकलक हँ तब ने आँय। टोकलक अहाँके तऽ ठीक छै, तखन अहूँ कानमे तेल तूर देने रहू। हँ अहाँके हम नहि भाइयो देने रहत तऽ हमरा किछु करऽ पड़तै? हमहीँ जाइ छी कतहु काम धन्धा अहाँ करऽ। कथी लए काम करै लए ओना जेबै? तऽ घरमे नहि बैसल बैसल बोर होइते रहै लेलकै छै। भैया जेबै कमाइ लै लए अहाँ नहि। आब केओ फाँसी पर चढ़ेतै तऽ हमरे घरवलाके चढ़ेतै ने। हँ तऽ भैया लेलकै तऽ तऽ की कथी ओहिमे हमरो सधबैके हक छै ने? तऽ एक बेर नहि भेलै, धीरे धीरे सधा देतै। आब आँय की करै छै आब नहि करै छै कि जान बेज्जत गेलियै। केलक हँ तब हम अहाँके बोले लए गाँवोमे एलहुँ। छलै तऽ इएह किरदानी करै छलै, हूँ बाहरो गेलै तऽ इएह किरदानी करै आ छै। कहै छलै कि हम नहि तऽ एक हफ्तामे हमर पैसा दे। नहि, ओकर पैसा लऽ कऽ हम भागि हँ जेबै एतऽसँ, उपटि कऽ तऽ ओ चलि जेबै माने दस नहि है हजार ने, रुपैआ हम देबै। कथी कहियै? तऽ तेँ ने अहूँके कहै छी जे कतहु काम काज हँ देखियौ तऽ अहाँ नहि ओतै। अहाँ तऽ कहै छी ने अहाँ नहि जाउ काम करे आब आइ जाइ छी नेंगराके हमहूँ। जतेक बड़का दोकान छै से कथीके साथ? हूँ ओकर बेटाके देखलियै? हँ ओकर छोटका बेटा एतेक कमा खटा कऽ देखै छियै माय बापके दोकान खोलि देलकै। हँ तब लक्ष्मी आयल छथिन ओकरा अरे घरमे तऽ ओकरा तऽ पहिले से बुझलहुँ। दोकान छलै तऽ कथी खोल ओहिमे लगा देलकै हूँ पूँजी आँय। आ हमरा घरमे तऽ सब छै हूँ खाली खाइए वला, हँ करै तऽ वला हँ किओ तऽ नहि जाइ छै। छियै हमहूँ काम काम देख ले। तऽ कहिया जेबै काम देखै लए? तऽ रोज कामे देखै लए जाइ छियै, कहियो काम हँ आबै तऽ छै पहिले टेंशन तऽ नहि छलै, आब हमरा बेज्जत केलक हँ तऽ आब जाइ छियै हम पैसा देखै दै छियै छियै। आब अहाँके कते जाइ छियै टेंशन नहि भऽ तऽ काम खोजै छियै, नहि तऽ चलि जेबै बाहर। हँ तऽ देखै छियै आब हँ कते टेंशन अहाँ लै छियै, कतेक जल्दी अहाँ आब काम एहिमे कथी करबै से। माने अहाँ बाजी लगेबै ने? बाजी लगेबै। काम नहि मिलतै तऽ चलि जेबै बाहर।